आइ से हम ई मैक के ई करेक्टर और कंसीलर पैलेट मात्रे यूज कऽ कऽ हमर ई फाइनल लुक देख सकै छियै केहन भेल छै। तऽ ई भऽ गेल हमर फाइनल लुक। आब जेनाकि देख सकै छियै हम रेडी छी, हम बाहर जाय ला। प्रणाम सब जना कि यदि अहाँ हमरा पहली बार देख रहल छी तऽ हम सोनी और अहाँ सबके स्वागत अछि सोनी श्रृंगार चैनल पर। तऽ जेनाकि पुरनका वीडियोमे अपना सब सिखलियै कि हम सबके बेस केना बनायल जाय, तऽ ओहिमे अपना सब यूज केलियै दूटा प्रोडक्ट, एगो मैक के एंड देन एगो एल ए प्रो गर्ल के। लेकिन आइ से हम ई मैक के ई करेक्टर और कंसीलर पैलेट मात्रे यूज कऽ कऽ हमर ई फाइनल लुक देख सकै छियै केहन भेल छै। तऽ हम तैयारी होबऽ जा रहल छी और हमरा आइ कनिक बाहर जायके छलैए कि, और कनिक रौदो छै गर्मियो छै, तऽ हमरा ओहि हिसाबसँ तैयारी होबऽके छलै। बेसी मेकअपो नहि, दिनमे बेसी मेकअपो नहि और कनिक स्वेट प्रूफ सेहो, तऽ हम ओहि हिसाबसँ रेडी भेल छियै। और चलू आइ अपना सब सङ्गे रेडी होइ छियै। तऽ बिना देरी केने let's start get ready with me. प्रणाम सब जनाके। तऽ आइ चाहिँ हम ओहिना रैंडम एगो गेट रेडी विद मी बनाबऽ जा रहल छी। तऽ जेनाकि हम कहने रही फर्स्ट स्टेप चाहिँ क्लिन्जिङ चाहिँ, तऽ हम घरमे छलियै तऽ हम क्लिन्जिङ कऽ लेने छलियै। एंड then next step चाहिँ टोन, एना कऽ टिश्यू पेपरमे राखि लिअ आइस, एंड देन जतऽ जतऽ ओपन पोर छै ओतऽ चाहिँ एना कऽ प्रेस कऽ दिअ। टोनिंग केलाके बाद अब आप अपन सबके फेस से मॉइस्चराइजर केला तैयार छै। तऽ आब नेक्स्ट स्टेप लगेबै अपना सब मॉइस्चराइजर, और हमरा लग ई सेटाफिल के मॉइस्चराइजर छै तऽ हम इहे लगाबऽ जा रहल छियै। कॉसआरएक्स के छै तऽ हम चाहिँ आँखि पर इहे लगबै छै, आँखि अंडर आई क्रीम छै, सो that कि अपना सब मॉइस्चराइजर लगबै छै तऽ सौंसे तऽ फेसमे तऽ लागि जाइ छै, लेकिन अपन सबके ई पार्ट चाहिँ ड्राई भऽ जाइत रहै छै कि, तऽ अहू पर अपन सबके मेकअप नीकसँ बैस सकेला। एकरा हाइड्रेट करऽके लेल चाहिँ ई आई क्रीम लगेली। एहिपर चाहिँ हम सनस्क्रीन लगेबै। हम आइ रौदमे निकलबै निकलबै ताहि लए हम ई सनस्क्रीन लगाबऽ जा रहल छी। हमरा लग ई क्लेराके सनस्क्रीन छै, हमरा डॉक्टर रिकमेंड केने छै तऽ हम इहे लगबै छी। एहिपर हम ई लिप बाम सेहो लगाबै छी। हम जेना देखने रहियै हमरा लग ओहि दिन इजेमाके इजेमा हनीके छै तऽ हम इहे लगाबै छै। तऽ एकर बाद अपन सबके नेक्स्ट स्टेप छै प्राइमर लगेनाइ। प्राइमर लगेनाइ तऽ हम आइ लगाबऽ जा रहल छियै लैनकमके प्राइमर। जतऽ जतऽ पोर्स छै, ओपन पोर्स छै, ओतऽ ओतऽ मात्रे सेहो लगा सकै छी। हम चाहिँ सौंसे फेसमे सेहो लगेली। तऽ जेनाकि अहाँ देख सकै छी कि हमर एहिठाम अंडर आईमे कनि प्रॉब्लम छै, तकर बाद एहिठाम हमरा पिम्पल भऽ गेल छै, एंड then एम्हर जे दाग सब छै ओकरा पहिले हम करेक्ट करबै। एहिठाम जे दाग सब छै ओकरा सबके पहिले हम करेक्ट करबै। जेनाकि देख सकै do care के 141 कंसीलर ब्रश छै, तऽ हम एहि लऽ कऽ जे ब्रश उठेबै। तऽ हम सबसँ पहिले की करबै, अहाँके ओहि दिन जेना सिखेने रही एना कऽ कऽ एंगल कऽ कऽ एंड then तकर बाद उठाबऽके छै आरो लगाबऽके छै। जेनाकि अहाँ देख सकै छी हम येलो कलर करेक्टर आओर ऑरेंज कलर करेक्टर मिला कऽ जतऽ जतऽ प्रॉब्लम छै ओतऽ ओतऽ लगबै छियै। जेनाकि हमर अंडर आईमे प्रॉब्लम छै तऽ नाकके साइडमे, आँखिके ऊपरमे, आओर हमरा फोरहेडमे सेहो टैन भऽ गेल छै स्किन, तऽ हम फोरहेडमे सेहो लगाबै छियै आओर ओकरा सबके नीकसँ ब्लेंड करबै। तऽ हमरा एक साइडमे सेहो दाग छै ने, दागो पर छै हम लगबै छियै। ब्लेंडर हम पुरनका वीडियोमे अहाँके एक्सप्लेन केने रहियै कि ब्यूटी ब्लेंडर केना यूज करऽके छै। तऽ ब्यूटी ब्लेंडर लऽ कऽ एना कऽ कऽ ब्लेंड करऽके छै। पहिले तऽ एकरा पानिमे भिजा देबऽके छै, तकर बाद एहिमे के जे एक्स्ट्रा पानि सब रहतै ओकरा सब चाहिँ टॉवेलमे सँ टॉवेलमे गाड़ि कऽ खोसि लेबऽके छै। तकर बाद ओकरा सबके टैप टैप कऽ कऽ टैप टैप कऽ कऽ दाग छै ततऽ चाहिँ एना कऽ कऽ ब्लेंड कऽ लेबऽके छै। जेनाकि अहाँ देख सकै छियै हमरा ब्लेंड केलाके बादो एम्हर साइडमे चाहिँ दाग छेबे करतै, ओकरा हम इवन आउट करऽके लेल येलो कलर करेक्टर आओर ऑरेंज कलर करेक्टर लगा रहल छी। कनि आरो इवन आउट करऽके लेल हम लगा रहल छियै। ऊपरके तऽ मिल गेल छै, नीचाँके दाढ़ी लङ्गके छै दाग छेबे करै, पिम्पल सब ऊपर लगा रहल छी। आओर एकरा सबके लगा कऽ हम कनि ब्लेंड करै छी आ तकर बाद ब्लेंड केलाके बाद अहाँ फाइनल फिनिश एहिमे देख सकै छी कि देखियौ एहिठाम जे दाग सब छलै से चाहिँ आब कनिक इवेन आउट भेलैए। हमर स्किनमे एकदमसँ नीकसँ मैच होबऽवला हम चाहिँ कंसीलर एहिमेसँ लेबै। एहिमेसँ तऽ हमरा ई कलरके मैच होइ छै ने, तऽ हम ई चाहिँ सौँसे फेसपर लगाबै। ब्यूटी ब्लेंडर लऽ कऽ पहिले एकरा नीकसँ ब्लेंड कऽ लेबै। तकर बाद आब एकर बाद हम कथी करबै, इहे पैलेट यूज कऽ कऽ हम से कंसील सेहो करबै ने। तऽ हमरा कंसीलर केला चाही, हमर हमर शेडसँ 2 शेड कनिक लाइट चाही ने। तऽ जेनाकि अहाँ देख सकै छी कि हमर शेडसँ 2 शेड लाइटके लेल से हमरा ये ठीक रहत। तऽ हम अपन फेसके कनिक शेप देवला कंटूर सेहो हम एही पैलेटसँ करबै। तऽ एहिमे हमर फेसमे जे एकदम डार्क लगै छै से ई छै ने, जे डार्कर शेड छै ओहिसँ हम अपन फेसके कंट्रोल करबै। तऽ पहिला गालमे शेप देबै ने, तऽ एहिठाम हमरा गालमे शेप देलाके बाद नाकके सेहो कनि कंटूर करबै। कंटूर मतलब बेसिकली एगो कनिक से अपन फेसमे शेप देबै। तऽ हमर ई ओठके ऊपरमे सेहो देलियै। एंड then हमरा चाहिँ जॉ लाइन सेहो कनिक शार्प करऽके रहै छै, तऽ हमर फेसमे जे शेप छै से चाहिँ निखरि कऽ अबस, ताहि लए चाहिँ कंट्रोल करै छै। हमर फॉरहेड सेहो कनि बड़का छै ने, तऽ फॉरहेडमे सेहो हम जे कंट्रोल केली आओर कंट्रोल केलाके बाद एकरा नीकसँ ब्लेंड केली। तऽ ब्लेंड केलाके बाद अहाँ देख सकै छी कि हमर जे फेसके जे स्ट्रक्चर छै से कनि क्लियरली बुझायल, ताहि लए अहाँ कंट्रोल करै छियै। एंड then कंट्रोलके ब्लेंडो फेरो नीकसँ करऽ पड़ै छै सो that कि एक्स्ट्रा नहि बुझाओस। आओर ई जे जॉ लाइन छै तऽ जॉ लाइनके एक्जैक्टली जॉ लाइनके जे शेप छै से चाहिँ क्लियरली बुझायके लेल अपना सब कंट्रोल केली। तऽ ई जहन देख सकै छी कि हमर ई कते नीकसँ ब्लेंड भऽ गेल छै आओर फेसके स्ट्रक्चर सेहो कनि क्लियर हो भऽ गेल छै। हम चाहिँ ई लव ब्लस यूज करऽ लिक्विड बेस छै, तऽ हम चाहिँ आइ फेस पर इहे यूज करबै। अपन फेस स्ट्रक्चरके हिसाबसँ या फेर अपन रिक्वायरमेंटके हिसाबसँ अहाँ करऽ सकै छी। हमरा चाहिँ अखन बाहर निकलऽके अछि आओर हमरा कनिक लिफ्टेड लुक नीक लगै छै। हमर फेसके स्ट्रक्चरके हिसाबसँ हम चाहिँ एहिना कऽ कऽ लगेली। तऽ देख सकै छी आफ्टर ब्लस एकरा सबके सेट करऽ लए हम चाहिँ यूज करै छी हुडा ब्यूटीके पाउडर। एखन देख सकै छी अहाँ सब बहुत ज्यादा गर्मी छै, तऽ गर्मीमे की होइ छै कि बहुते ज्यादा पसीना आबै छै। तऽ हम एकरा से कनिक स्वेट प्रूफ करऽके लेल से हम की करबै कि सौँसे फेसमे हम पाउडर लगेबै। सिम्पल आँखि पर हम सिम्पल मेकअप करबै। तऽ दिनके मेकअप छै तऽ हम बेसी हैवी वाला आइ पर नहि करबै, तऽ आइ पर हम सिम्पल। हमरा लग ई अर्बन डीके के काजर छै, तऽ एहिपर हम से अर्बन डीके के काजर लगाबै छियै। हम एल एल ए गर्ल्सके ई न्यूडवला आई लाइनर छै, काजल छै, से हम लगेबै। हमर आँखि बड़का छै तऽ हम ऊपर नीचा दुनू जे यदि कारी लगा लै छियै तऽ हमर आँखि नहि दोसर रङ्गके लगैत रहै छै, बहुते बड़का लगैत रहै छै। तऽ ताहि लए हम की तऽ ऊपर न्यूड लगेली तब नीचामे काजर करिकवा लगेली, या फिर नीचामे कारी लगेली तऽ ऊपरमे से न्यूड कलरके हम काजर लगेली। हमरा लग चाहिँ ई छै आइब्रोके लेल, तऽ हम चाहिँ इहे लगाबऽ जा रहल छी जेलवला। तऽ जेनाकि देख सकै छी हमर आँखि से एकदमे मल्टी कलर भऽ गेल छै। तऽ हम लिपस्टिक से न्यूडे लगेबै, जे एकदम हल्का रहोस, ज्यादा नहि बुझाओस, तेहन टाइपके लिपस्टिक लगेबै। तऽ हम ओकरा लाइनर लगबै छी। एहिपर हमरा लग ई लोरियल पेरिसके डिवाइन डिवाइन सेट छै 762 नम्बरके, से हम लगबै छी। बहुत ज्यादा बुझाइ छै तऽ हम ओकरासँ की करै छियै ने, कनिक न्यूड कऽ लै छियै। तऽ आब ई भऽ गेलै। आ तबो चिप नहि बुझल अपन लिपस्टिक कलरसँ मैकके लस्टर ग्लास कहि कऽ छै सेट, से लगाबै छियै। हमरा इहो बहुत ज्यादा डार्क लगलै, बहुत ज्यादा डार्क भऽ गेल छै ईसब। तऽ एकरा की करबै कि हटा दै छियै। मेबलिनके पिंक फॉर सेड कहि कऽ छै, हम ओहिपर से लगेबै एकरा सबके एकदम आरो हल्का करऽके लेल। तऽ हँ से दिनके मेकअप छै तऽ हम छै हल्का वाला हल्का कऽ कऽ एना कऽ कऽ विंग्स। आओर एहिपर हम लास्टमे लगेबै। हमरा लग ई शार्लेट टिलबरीके एकर अथी से हटि गेल छै। शार्लेट टिलबरीके हमरा लग हाइलाइटर छै, तऽ हम ई हाइलाइटर छै लगेबै। तऽ हम हाइलाइटर हमरा जतऽ जतऽ चाही ओतऽ ओतऽ ओतरे लगेबै ने, बेसी नहि लगबै छी। तऽ ई भऽ गेल हमर फाइनल लुक। आब जेनाकि देख सकै छी हम रेडी छी हम बाहर जाय ला। आशा अछि जे हमर ई वीडियो अहाँ सबके पसन्द आयल हैत। और यदि अहाँ सबके पसन्द आयल अछि तऽ लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करब हमर चैनलके। एहिके लेल एतनिए। और यदि अहाँ पुरनका वीडियो सब नहि देखने छी कि अपन बेस केना बनायल जाय, अपन स्किन टाइप सब केना प्रिपेयर कयल जाय, कलर करेक्टर सब केना यूज कयल जाय, तऽ ओहिके लेल से पुरनका वीडियो सब देख लेब। हम ओकर लिंक से जरूर राखि देब एहि वीडियोके लास्ट दिस आयत। और आइके लेल एतनिए, धन्यवाद।